समस्तीपुर जिला के विद्यापति नगर प्रखंड अंतर्गत माऊ गांव में एहन सुदूरवर्ती ग्राम्यांचल इलाका स्थित ननिहाल में जन्मली भोजपुरी फिल्मक नायिका निधि झा अपन प्रतिभा आ ग्लैमरस के बल पर माया नगरी मुंबई में सपना के उड़ान भरि रहल छथि। पिता रंजीत झा आ माता बेबी झा के पुत्री निधि झा पॉलीवुड, बॉलीवुड आ धारावाहिक के दुनिया में एकटा प्रतिष्ठित अभिनेत्री के तौर पर दर्शक के खूब मनोरंजन कऽ रहल छथि। बिहार यूपी में लुलिया के नाम से मशहूर निधि झा अपन प्रतिभा से कतेको दिल पर राज करै छथि। अभिनेता पवन सिंह संग फिल्म गदर सत्या में अभिनय कऽ चुकली निधि के एकटा गाना लुलिया मांगेला से फैंस के दिल पर अपन जलवा कायम कऽ चुकल छथि। निधि के हाले में विश्व भोजपुरी सम्मेलन में सर्वश्रेष्ठ अभिनेत्री के सम्मान से सम्मानित कयल गेलनि। भोजपुरी सुपरस्टार पवन सिंह संग ब्लॉकबस्टर फिल्म गदर में नजर आयल छली। एहि फिल्म लेल हिनका बेस्ट डेब्यू अवार्ड सेहो भेट चुकल छनि। संगे मलेशिया में आयोजित अंतर्राष्ट्रीय भोजपुरी फिल्म फेयर अवार्ड सँ सेहो सम्मानित भऽ चुकल छथि। मध्य विद्यालय मऊ सँ प्राथमिक शिक्षा ग्रहण कऽ चुकली निधि चर्चित धारावाहिक बालिका वधू, क्राइम पेट्रोल, अदालत, सपने सुहाने लड़कपन के, संकट मोचन महाबली हनुमान, इनकाउंटर, बेइंतहा, सावधान इंडिया, आहट, गुलाम, नॉकआउट, कुलदीपक सहित पवन सिंह अभिनीत भोजपुरी फिल्म ट्रक ड्राइवर 2, मोहब्बत, जिंदाबाद, धड़कन, कसम पैदा करने वाले की, सत्या, इंडिया वर्सेस पाकिस्तान, स्वर्ग, बॉलीवुड फिल्म I am Pingal आदि में लीड रोल निभा चुकल छथि। किछु और भोजपुरी फिल्म के नाम जाहि में निधि झा अभिनय कऽ चुकल छथि: मैं नागिन तू सपेरा, मिशन पाकिस्तान, गैंगस्टर दुल्हनिया, अग्नि साक्षी, मंदिर वही बनाएंगे, यारा तेरी यारी, या अली, बजरंग बली आदि प्रमुख नाम अछि।